यै एगो बात था हम अहाँके। ए ट्रेन के धक्का मार के त बैठ के कह, एते बैठ के कम मोटकी। एगो बात था हम अहाँके। की? हमर भाई अभी है। आय? हाँ। अरे बाप रे बाप, कदी आया? ने आवे जाओ। आ मंचूरियन लेने अभी हमरा लागी। मंचूरियन कदीमा मुड़ी ने आवे दे तू, कुम्हरे मुड़ी ने आवे दे तू। के त आय उपाय ते छो ने कहियो कुम्हर के सुखौत, कहियो आलस के अथी बकलौड़ी। तो हमरा उहे सब नीक लगे है। हमर भैया के था है, उधर लेने अबैत रहे हमरा लागी। वएह सब नीक नहि लगै छै, छौ एहने तरीका के। हाँ? और कहियो एक एक किलो रसभरी ने तऽ, 1 किलो जिलेबियो ने तऽ। हे ओना नहि बाजू हमर भैया दे, बुझली कि नहि? बरु जाउ ने रोड तक देखियौ ना। हम किया जायब? अहाँ जाके देखियौ, राह निघारियौ। जाउ हम? हाँ, जाउ ने। रुकू, हम देखने अबै हम छी। जाइ। अरे बाप रे बा, गई कनी ई बिलाइ मारै तिरपित, जेना लगै छै की ने की ने आबै छै। देखलिए दूरा पर से नहीं नहीं अभी अभी ता नहीं आबै छै? नहीं। तऽ ककरो रास्ता पर जाइ छलै ओकरे भाय पकड़ि के नेने आबि से ने। कोइला हम अपन भैया के लऽ के आबि के दोसर के ककरा लऽ आबिया? भैया के लऽ के आबै छै, रास्ता पेड़ा भटक जेतै तऽ बकलेलहा। बहुत दिन से ना हमरा जीजाजी के देखे ला हिक लागल छलै, तब जाइ छियै हम जीजाजी ला। जीजाजी के घरमे 1 साल रहबै आ दीदी के आ जीजाजी के खूब के सेवा करबै, तब वही सेवामे नेवा पौबै ने। जीजाजी भगाइयो करतै ने तऽ हम भागैवला नहि छियै। जेहा सेहा नहि बाजू, बुझली कि नहि? भाई बकलेल नहि हबऽ। हमरा जे आबै जे छै ओ हमरा जे तरवाल लगन मह मगज छेक जाइए तामस से। कैला ना होइए, चल ले। गोर लगै छै भैया। देख देख दिया। अरे बैठ ना। गोर लागै छी जीजाजी। आ जुग जुग जिया, जुग जुग जिया। भैया बैठे, हम पानि लऽ कऽ अबै छी। बैठा। कहा गाम घर के हाल खबर? सब ठीके छै। अपना बहुरिया के कहा? बोलिया के ठीक छै। केटा धिया पुता भेला? भैया अखनी एकेटा छै ने। एते दिन में एकेटा धिया पुता भेला? तब पूरा एने आब गोर धो दै छियै। हे यार रखियो दह, देखै छियै की सब लए के आयल छ। लाबऽ। मंचूरियम लए के आयल छै। देखी झोरा केना गिरा देलकै। लड़बड़ा छै तऽ गिरेतै ने। आबा बैठ। खेती आरू भेलै, धान तान रोपल भेल? सबटा भए गेलै, आब तू टेंशन नहि ला दीदा के। हमर बाप के हुड़िया के टेंशन लेबै? हम कथी के टेंशन लेबै? तब हम एलियै ने। हाँ। तब तोरा दीदी का हम कमा के खियाबा के एक पैसा टेंशन नहि लिहा। भाईजी साहब ने चल ने भात खा लिया। हम दालि भात आ तोरा लागे तरुओ बना के रखने छियै। चल हम खाबे भात, भूख लागल छल की। गाम में खेला ने अबैत कला खेला गाम में कि ने? भोले के खेने छलियै ने, तब पेला में आबैत आबैत भूख लागि गेलै दीदा। तऽ रास्ता में कभी नाश्ता पानी नहीं केला? पैसा तऽ हेतै ने। अच्छा। केला ओना बोलै छी, खाइ दियौ ने हम भैया के। अहाँ कथी हुए खाय तऽ? तऽ हम रोकना छै, जन लऽ जाना खिया ने। बसिया भात खेबै कि टटका? हमरा तऽ बसिया भात नीक लागै छै। चल भैया, चल चल, छोड़ के बात जा निकल। जा खाए लगे जा, देह हाथ के कनिया सम्हार। चल। कोन गेलियै कोन सार एकरा लग कनिया कोन सार रहि गेलै तकर था नहि भेटै छै। आब भैया आब अतरा। तब बड़ी नीक तरकारी छल के हमरा माँ लागले ले गेलै खाय लए, बड़ी चहत गाल छल। हे भैया तू टेंशन नहीं ला, साँझ में हम तोरे पसंद के खाना बनेबो। हाथ आब ना बैठा बैठा, रुक हम अबै छी। दीदा कतऽ चल गेला? तोर दीदा ओने घुमैत रही। या कोठा ने घर में ले तो ना। कतऽ जाउ बदर खसुआ। भैया हौ। हाँ? आ कथी के भौजी सुन के हाल खबर केना छ? ठीक छै। सब कोई ठीक छ, बड़ बढ़िया छ? हाँ। भैया बहुते बेर भेल जाय बुझल हा? हाँ। कथी कहै साँझ में कथी सब खेबा से कहता? कुछो खा लेबै ना। तऽ ठीक है, ला हमरा ठीक भनसा करे लागी बुझल हा? ला होका बैठै ला। बाप रे, कते नीक लागै छै ने, हुरुआ नी नाच लागै छै। कथी कहै छै फुटकी हो तू पढ़ै छ? नहि नहि, पढ़ै नहि तऽ डांस करै छी, देखै छी ने। हँ, तऽ हम पंखा चला दिया। भगले कि नहि एहिठिना से? तू पढ़े पर ध्यान लगाबो न, तू हमरा पर ध्यान कथी ले लगाबै छो? हम तोरा में ध्यान लगेबो। तू जो एहिठिना से ने तऽ हमरा अपने आप ध्यान लागि जेतौ, बुझली कि नहि? बाप रे, जवान भए गेल न। सब भेटबो ने कर, कान कपड़ा अखनियो में फोड़ि देबौ। रसगुल्ला नहि छै तऽ टप टप करै छै। ओ तऽ देखै तऽ कथी करै छौ? बोले बागनी भौजी क्या? हाँ हमरा दीदी भौजी आय या भौजी या भौजी, रुक, तोरा अखन ते रुक, तो ना रुक। ई पायल थे तब एके तऽ भौजी आय। कथी भेलियै? अहाँके हम तभी से कहि रहल छी कि अपन अपन भाई के समझाओ, भाई के समझाओ, सुने नहीं छियै, ओतऽ हम डिस्टर्ब कर रहल छै। आइ हमर भाई जे एतऽ अइ तऽ अहाँ एकरा डाहा होय से कहू तऽ? हमरा डा नहीं होय है, बुझलियै कि नहीं? अहाँ अपन भाई के पहिले समझाओ। कथी समझेबै ओकरा? ओ जन्मे से वो नहीं, बुझलियै? कथी ओना करै छै, मुआह करै छै? हैं, ये तऽ कखन तऽ काल भऽ जाही ने। भऽ जाइ। तब हम तोरा कोनो चुमा ले लियो? हे, मुँहे फोड़े देबो। हम कोनो वानी तोरा कहू। I love you कहलियो? I love you कहाँ हमरा आबै छै? तोरा तऽ हम बाला आना कतेक हे छै, हम से कहलियो न। भैया, हे छोड़ दह, तू वाला काते बैठ, बुझलक कि नहीं? बैठ, ओकरा पर नहीं कर। हे, ओते नहीं उड़ू, बुझली कि? अहाँके लगत तऽ हमर एकर भाई बोल हमरा चुमा ले हब। अहाँ से 4 गुना नीक हमर भौजी है, बुझलियै? तऽ नीक हमे तऽ हम कथी करू? जाओ ने अपन भाई के समझा ने, बात करै छै। हमर भाई समझले है, बुझली कि? एरे गरे घर के नहीं बुझू, अहाँ अपन काम करो, पढ़ू। एरे गेरे घर के नहीं बुझू, अपन भाय केहन छै से देखबे ने करै छै, बात करै छै, दिमाग खराब करके राखि देने छै। तखन से आब के करतै? बाप रे, कते बुझे लगलो न, अतने तऽ फुटकी छला। बोलैया कि फेर भौजी के लान करै छियै। दिमाग खराब। आइको कते नीक लागै छै न, जकरा से बियाह करते न पार्वती, ओ तऽ स्वर्ग में चलि जेतै। ई कखने लगे? भैया, नमस्कार। तोरा कथी कोई जखरी से नमस्कार। नमस्कार, ठीक छ? ठीक छै। की भेलो? जखरी से तखरी से हमर दिमाग खराब करके राखने छै आ भैया भौजी हमरे उनटले कहै छी। की कहै छौ? कहूँ तो आँखि मारै छै, कहूँ तो केना केना देह अथी ए? करके आबै छै। सार, तोरा बहिन के आँखि क्या मारै छी? न माल चलाक हो। देखी, अखनी तोड़ दिस ताकत से देखी, पूरा देखल देखला। ए ए सार, पूरे आराम से छै ना। सुन त, सुन त, तू भैया के नहीं कहली ई बात? कहलियै तऽ भैया भौजी के ओकर जन्मे से ओहने अछि। जन्मे से? रे सार, तू हमरा बहिन के छेड़े छ ओकर नियत तखन खराब से छै, नियत हैं खराब। सार, हे आइ के बाद देखलियो ना हमरा बहिन के लाइन मारे, तो सार कोन से पकड़ के तोड़ दू। भाग सार, भाग, घर से निकल। दीदी मत दादी हो। दीदी आदि जादी वाला, भाग साला त से। चल, हमरा तू चिन्है छै? गठुला घोल में न मुर्गा बंदूक लागै छै। साल दीदी के और जीजाजी के छोड़ देबो तो टोला मार देबो गोले हम। और छोड़ सार, सार हम गोठौला घर में बंदूक आ अथी देखबै छौ चल उकना देबो हम, चल। सार। तोहर गोठौला घर, चल चल, भाग चल, भाग से, भाग। दीदी गा दीदी गे। दीदी गा हे हे हे। दीदी। हे, हे। छोड़ दो नी कथी वाला भैया? चल कलिया धोसा बेन गोली मार देबो हम, चल। हे, का बोल सर आया हम भाई एकरा मार छी अहाँ। किया मारै छियै? पुछलियै अपना भाय से? कथी हमरा कहलक? बहिन के आँखि मारै छला तखन से चुम्मा मांगे छलै। हे? हमरा आबिते मात्र हे कथ तू बचू, भाग, तू भाग जा। ओ भैया, भैया, भैया देलकै हमर भैया के, ककरो नहि छोड़बै। बजर कसुआ मोटका के नीक नहि होतै भैया। तऽ की भेलो? भैया मारि कऽ भागि गेलो? भैया के भगा देलकै। के? अहाँके भाय करी के बाप है। भैसा। भैया कथी ले भगा दे? की भेलै से? हमर भाय नहि। की भेलै जे एना पकड़ौ ने जी तोड़ि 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 देलकौ? देलकै यार। के मारलकौ? लाठिए लाठी मारलकै। हे माँ, नाटक नहि कर, मजाक नहि कर। साचो कहै छियै, पार्वती के दिया जिसका दिल के हम भाई बुझाई ना। जाने मारबे। आ भगेली ककरा? तोरा सार के भोगलिया। आ कते दिन पर से आयल रहे खेतिए? कते दिन पर से आयल छले। देखा जाइ छी हम, देखे ना। अपन जे छोटकी बहिन छै फुचकी, हाँ। उ सार ओतऽ से बैठ के ओकरा से चुम्मा मांगे, आँखि मारे, लाइन मारे। पागल छी ए लोग। सुन न हमर बात। लोग के सुनते की कहते कम पर लोग? नहीं, हमर भाई चलि ए, चुप। नेप लारे छै ओकर चेहरे मुहरे ओहिना भगवान बनेने छै, एने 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 एना करी दे दे, तू बुझि लेबही अथी मांगे छै। अरे कानै छलै अपन बुची। भला आदमी लोग छै, ओ छोड़ी बाते ने बुझै छै। तोरा भला आदमी? हमरा के गोठाला घर में बंदूक छ छटा रखने छै, तोरा भला आदमी बुझाइ छ? बड़े गोली मार देते हमर भाई एकरा मोट। सार भाई के द्वारा हम खूब खूब डंगोलिया भगोलिया। जने हमर भाई के पिटलकै, ए भगवान, हाथे ना बजतै, करे पिट जेतै। भए के ना भऽ गेल छै। जेना अपना भए के जेतै ना बुझै छै, लोगो भए के भए जाए। भऽ जेतै, हमर भाई के मारलकै से भऽ जेतै। एनाहिए कुटबो, आइ के बाद और कोई एना एले और कुटबो। भौजी के एना के लोग कुटै छै? ओकरा समझा दिअ पड़ी छै कि आ तोरा जे उ कहै छलै जे उ छोड़ा सर जे हमर या ले दे, ओकर मुँहे कने ओहिना छै तोरा। नहि छै ओकर मुँह कान ओना ओना करै छलहुँ तहन तोर रहती तहन कथी कथी बजै छलहुँ। एक नंबर के लफंगा लुच्चा हमरा लग। भने सर के भगाइयो देली से ठीके केली। उ अखनी नहि जेतियै, 10-15 दिन रहितियै एहिठिना। निकल लिअ सर। घरे भगा देली। चल। आ देखबो करी जे कते दूरा गेलै। भागल सार के हम नहि देखे ले जाय वाला छै बा। एकरा कते मारलकै या नहि मारलकै।